नमस्कार मिथिला, सब पैघके प्रणाम करै छी, सब छोटके शुभ आशीर्वाद, बहुत शुभकामना। जेनाकि अहाँ सबके बुझल अइ, मिथिला समाज संस्था पुणे के द्वारा आयोजित सरस्वती पूजनोत्सव एवं अंतर्राष्ट्रीय मिथिला महोत्सव काल्हि यानी 2 फरवरी 2025 का पुणे में होमय जा रहल अइ। जाहि कार्यक्रममे हमहूँ आमंत्रित छी, संस्थाके जे सर्वे सर्वा छथि पवन चौधरी जी, जटाशंकर चौधरी जी एवं समस्त हुनकर टीमके बहुत ही हार्दिक बधाई और अग्रिम शुभकामना। हम चिराग पासवान जी के पार्टी लोक जनशक्ति पार्टी में राष्ट्रीय उपाध्यक्ष युवा छी और हुनकर मीडिया पैनलिस्ट छी और अभ्युदय स्वयंसेवी संस्था 1996 में रजिस्टर्ड छै, तकर सेहो राष्ट्रीय अध्यक्ष छी, जकर अलग अलग राज्यमे काज चलैए। हम जेनाकि अहाँ सबके बुझल अइ, हमर पिताजी मिथिलाके हृदयस्थली बेनीपट्टी विधानसभा क्षेत्रसँ भाजपाके विधायक छथि और बिहारके भाजपाके वरिष्ठ नेता छथि। ओ हुनको एहिसँ पूर्व बिहार सरकारके कैबिनेट मंत्री छलाह। हुनको एहि कार्यक्रममे आमंत्रित छलाह, लेकिन व्यस्तताके कारण ओ नहि आबि सकलाह। हम समस्त मिथिला समाज संस्था पुणेके द्वारा आयोजित कार्यक्रममे काल्हि पहुँच रहल छी। अपनो सब गोटा पहुँचियौ। बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलावासी।